अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। ज्येष्ठ महिनाके शुक्ल शुक्ल पक्षके एकादशी जे होइए, निर्जला एकादशी, जे 31 तारीखके हैत, ओहि एकादशीके बहुत महत्व छै। ओहि एकादशी लोक निर्जला करैए तऽ अहाँके स्वर्गके प्राप्ति भेटैए। तऽ ओहि एकादशीके हम अपने सबके कथा सुनबै छी। ई कथा सुनलासँ अहाँके राजाके कोखिमे जन्म लेब, रानी बनब, राजासँ विवाह हैत, धन्य धानसँ परिपूर्ण हैत, अहाँके भक्ति शक्ति सब दिन रहत, अहाँके धन धानके कमी नहि रहत। ताहि लऽ कऽ नहियो कोनो कथा सुनब तऽ निर्जला एकादशीके जे कथा छै से सुनि लेब। हमरा किछु अबैए नहि, जे शास्त्रमे देखै छी कनि मनि से अपने सबके बतबै छी। किछु गलती हैत तऽ क्षमा मङ्गै छी, बच्चा जानि क्षमा कऽ देबै। माता पिता सबके अपने सबके कहि रहल छी, बहिन सबके कहि रहल छी, किछु गलती हैत तऽ अपने सबसँ क्षमा मङ्गै छी। तऽ सुनू, कथा कहि रहल छी निर्जला एकादशीके, ज्येष्ठ महिनाके निर्जला एकादशीके। जखन महाभारत भऽ गेलै तऽ कौरवके सब दलके मरि गेलनि, पाण्डवके रहथिन तऽ तात श्री लग गेलखिन बैसऽके लेल। तात श्रीके जहन चारू तरफसँ देख लेलखिन जे हँ, आब एकर सबके राज्य सुरक्षित छनि, तऽ हुनकर जे रहनि से तऽ अपन मनसँ प्राण छूटऽके सभगोटा गेलखिन ओहिठमनसँ। पाण्डव दलके जते रहनि, युधिष्ठिर गेलखिन, भीमसेन गेलखिन, अर्जुन गेलखिन, नकुल गेलखिन, सहदेव गेलखिन, द्रौपदी गेलखिन, सभगोटा गेलखिन ओहिठमन। वेद व्यास जी एलखिन, सेहो हुनके कुलके रहथिन। वेद व्यास जी एलखिन। आब सभ एकादशी करथिन। भीमसेन कहलखिन कि जे हमरासँ तऽ एकादशी करल नहि हैत, कथी लए तऽ हमरा भूखे सबसँ बड़का बलाय अइ। हम बिना भोजनके एक सेकेण्ड नहि रहि सकै छी, एक मिनट नहि रहै छी। भोजने हमरा सबके छियै, से हम एकादशी कोना करब? हमरा बुते एकादशी करल पार नहि लागत। हे वेद व्यासके कहलखिन, हे हे गुरुदेव, हे वेद व्यास जी, हमरा एकटा कोनो व्रत बता दिअ सालके, जे हम ओ एकाद कऽ ली आ हम चैन भऽ जाइ, जे सालो भरिके हमरा प्राप्ति भऽ जाय एकादशीके लेल। वेद व्यास जी कहलखिन कि एकटा उपाय अइ। ज्येष्ठ महिनाके शुक्ल पक्षके निर्जला एकादशी होइए, ओहिमे जल पीबऽके नहि रहैए, ओहिमे फल खायके नहि रहैए, ओहिमे अन्न खायके नहि रहैए। ओ एकादशी अहाँ कऽ सकब, सोना दान कऽ सकब अहाँ, सुवर्ण दान कऽ सकब अहाँ, तऽ अहाँ ई व्रत कऽ सकै छी। एकर अपनेके विधान बता रहल छी जे कोना कोना करब ई एकादशी। अहाँ द्वादशीके अहाँ निवृत्त भऽ जाउ। द्वादशीके तऽ जे रहब से रहब, अहाँ दशमीके निवृत्त भऽ जाउ। लहसुन प्याज माँस मदिरा किछु नहि खायके रहैए ओहि दिन। ओहि दिन माथसँ नहा सोना कऽ निवृत्त भऽ कऽ अहाँ देखियौ, ताहि दिन लोक व्रत करै छलैए तऽ दशमिएसँ लोक एक्के टाइम खाइ छलैए, आ एकादशीके तऽ दुनू टाइम व्रते रहै छलैए, द्वादशियोके एक विभूत करै छलैए। तऽ आब कलयुगमे लोकके एतेक नहि छै। कलयुगमे कहै छै जे कलयुगमे है नाम अधारा, आ जपत जपत भव उतरहु पारा। तऽ कलयुगमे नामे आधार छै, नामेसँ सभचीज प्राप्ति भऽ जायत अहाँके। जे चीज किछुसँ प्राप्ति नहि हैत से ओ नामसँ प्राप्ति भऽ जायत। आ ई निर्जला एकादशीके एहन महत्व देने छै जे ई एकादशी अहाँ करब तऽ कोनो व्रत नहि करब तैयो अहाँके कोनो दिक्कत नहि हैत। ई व्रत कमसँ कम कऽ लिअ। सभ भाय बैसल रहथिन, सुनेलखिन वेद व्यास जी। वेद व्यास जी कहलखिन, ई निर्जला एकादशीमे अहाँ एकादशीके दिन सूर्य उगऽसँ पहिले नहा सोना लेब, पूजा पाठ गन्ध पुष्प लऽ कऽ विष्णुके कृष्णके पूजा करब, आ हुनका बहुत प्यास लगतनि, आचमनियम कऽ लेब। आचमनियम दतमनिसँ अहाँ मुँह धोयब। ओहि दिन अहाँ कॉलगेट ब्रशसँ मुँह नहि धोयब। आ जतेक जल अहाँके गायके कानमे अँटतै, गायके कानके जकाँ अहाँ ओहिमे हाथमे जल लऽ कऽ आ तखन अहाँ आचमनियम कऽ सकै छी। ओतबे जल, ओतेक जल अहाँ पी सकै छी जे गौके कान जतेक टा छै। कान रहै छै एना कऽ ठाढ़, आ एना कऽ ठाढ़ कानमे जेना हाथ एना कऽ ठाढ़ करबै तऽ जतबे अहाँके जल अँटत अञ्जलिमे, ओतेक अहाँ ग्रहणसँ आचमनियन कऽ सकै छी, ओतेक जल अहाँ पी सकै छी। सुवर्ण अहाँ जे दान करबै, ततेक अहाँके डूबि जायत सुवर्ण, ततेक जल अहाँ पीबि सकै छी। ओहिसँ बेसी जल जे अहाँ पियब तऽ मदिरा पानके समान अहाँके भऽ जायत, ततेक जल अहाँ पी लेब। ओ जल पी कऽ आ तखन अहाँ निर्जला एकादशीके व्रत करब। व्रतके जे छै महात्म से कथा सुनब, ब्राह्मणके दान देब। ब्राह्मणके दान की सब देब? सुवर्ण दान देब, छत्ता दान देब, जूता दान देब, कलशमे कपड़ा लपेटिकऽ जल भरिकऽ दान देब, 60 टा देब, 30 टा देब, 20 टा देब। ई एकादशीके महत्व छै। अहाँ ई व्रत करब निर्जला, निर्जला एकादशीके व्रत कऽ कऽ प्रात भेने जँ द्वादशी रहत तऽ अहाँ ब्राह्मणके दान दऽ देब, सुवर्ण अन्न खुआकऽ, मिष्टान्न खुआकऽ, फल खुआकऽ, हुनका वस्त्र दऽ कऽ, हुनका जूता दऽ कऽ, हुनका छत्ता दऽ कऽ, हुनका पङ्खा दऽ कऽ, हुनका ए सी दऽ कऽ, पर्ण पूर्ण कऽ कऽ तखन अपने भोजन करब। ई व्रत कयलासँ अहाँके कोनो व्रत नहि करब, ज्येष्ठ महिनाके शुक्ल पक्षके कोनो व्रत अहाँ नहि करब तऽ अहाँके सब व्रतके प्राप्ति भऽ जायत, लेकिन निर्जला करऽ पड़त। एहिसँ अहाँके जे ई व्रत जे करब तऽ अहाँके स्वर्गके प्राप्ति होयब, नर्कमे अहाँ नहि जायब, अहाँके यमराज नहि आयत बजाबऽ। अहाँके दण्ड कमण्डल छत्र धारण केने, पीर पीताम्बर पहिरने ओ लाबिकऽ अहाँके लऽ जेता स्वर्गमे। ई व्रत जे अहाँ करब, व्रतके अनुसार अहाँ चलू। एकादशीके व्रत करऽके लेल अहाँ जतेक पाप रहब कयने, अहाँके पर्वतके समान जे पाप रहत से अहाँके पाप जे अइ से एहि व्रत कयलासँ अहाँके मुक्ति भेट जायत, ओहि पापसँ मुक्ति भेट जायत। अहाँ चोरी चपारी कयने हैब, से ई व्रत करतै तऽ ओहि पापसँ मुक्ति भेट जेतै। जे स्त्रीगमन कयने हैत, ओ पाप जे कयने हैत, से ई व्रत करतै, से ई व्रत कयलासँ अहाँके ओ पाप कटित भऽ जायत। अहाँ जतेक डकैती कयने हैब तऽ ई व्रत जे करब निर्जला एकादशी, तऽ ओ अहाँके जे से पाप कटित भऽ जायत। ई निर्जला एकादशीमे एतेक बड़का अहाँके धर्म जे छै से अहाँ भगवानसँ बात स्वयं कऽ सकै छी। आओर ई कथा जे अहाँ सुनब तऽ ई कथा सुनलासँ अहाँके जतेक सूर्य भगवानके प्रकाश या सूर्य भगवानके ग्रहणमे जे अहाँ जेना उपासक रहै छी, ताहि ज्ञानसँ अहाँके फल प्राप्ति हैत। ई कथा जे सुनब ताहिसँ अहाँ दान पान कथा एकादशी कऽ कऽ जे सोचब दान नहि करब तऽ अहाँके कोनो फल नहि भेटत। अहाँ दान करू। निर्जला एकादशीके नामे छनि निर्जला, जेना हम जल नहि पीलहुँ हँ तऽ हम द्वादशीके एतेक जल दान करू, एतेक जल दान करू जे जलमय भऽ जाइ। आओर हुनका मन्त्र पढ़िकऽ कहियौन, हे इन्द्र, हे इन्द्रके देवता, हे सब देवताके देवता, हे विष्णु भगवान, हे बृहस्पतिके गुरु, जतेक जे छथि से 60 टा कलशके समुद्र जकाँ हमरा प्राप्ति हैत, हमरा प्राप्ति होइ। हम अपनेके निर्जला एकादशी केलहुँ हँ, हमरा जे जुड़लऽ से हम दान केलहुँ हँ, लेकिन ई सब हमरा प्राप्ति हैत। अहाँ नियम निष्ठासँ जहन ई व्रत करब, अहाँ गन्ध पुष्प धूप दीप ताम्बुल लऽ कऽ पूजा करब हिनका, विष्णु भगवानके, कृष्णके पूजा करब, हिनका लगमे भजन कीर्तन करब। जागरणके बहुत महत्व छै। अहू व्रतमे एकादशीके जाग लोक करैए तऽ राति भरि जगले रहि जाइए। कतेक लोकके एकादशीके जग हेतनि? निर्जला एकादशीमे राति भरि लोक जगले रहि जाइए। देखियौ, कोनो अहाँ व्रत करै छी रातिवला तऽ रातिके जागरणके बड्ड महत्व छै। जागिकऽ जे अहाँ निन्द्रापर जे अहाँ पाबि लेब, प्राप्ति कऽ लेब, तऽ अहाँके सनके तऽ केओ भेटबे नहि करत। अहाँके पूरा शरीर जे अइ से एकदम पापसँ मुक्ति भेट जायत, पापसँ अहाँके मुक्ति भेट जायत। जतेक देवी देवता छथिन सभ अहाँके आशीर्वाद देत। ई व्रत कयलासँ अपनेके शरीर स्वस्थ भऽ जाइ छै। कहै छै कोनो व्रत नहि करी लेकिन एकादशी व्रत करी। एकादशीके बहुत महत्व देने छै भगवान। कहै छथिन हमरा प्राप्ति करऽ ला छौ कलयुगमे तऽ एकादशीके व्रत कर, कोनो व्रत नहि कर, एकादशीके व्रत कर, लेकिन निष्ठासँ व्रत कर। ई नहि जे छै शुक्ल पक्षके जतेक एकादशी छै से हमरमे जान बसल अइ अहाँके। देखियौ, ओना तऽ चौबीसे एकादशी होइ छै शुक्ल पक्षवला, 12 एकादशी आ 12 रोटियावला एकादशी होइ छै। अन्हरियावला कृष्ण पक्षवला 12 टा होइ छै कृष्ण पक्षवला आ 12 टा होइ छै शुक्ल पक्षवला। लेकिन जखन मलेमास पुरुषोत्तम मास चढ़ै छै तऽ 2 टा एकादशी बढ़ि जाइ छै। कैला एकटा मास बढ़ि जाइ छै ने, ताहि लऽ कऽ 2 टा एकादशी बढ़ि जाइ छै। तऽ ताहि दुआरे लोकके 26 टा एकादशी सभ साल नहि होइ छै, 3 सालपर बढ़ि जाइ छै 26 टा एकादशी, नहि तऽ 24 टा एकादशी होइ छै। ओहि एकादशीमे सभसँ श्रेष्ठ ज्येष्ठ महिनाके एकादशी छै निर्जला एकादशी, जे जल नहि पीबऽके छै, निर्जला एकादशी छै। एहि एकादशीके अपने सबके कहब जे अपने सब जरूर करू। नहि चाहितो कऽ लेब, नहि जे होइए निर्जला राखऽके तऽ कहलहुँ हँ तऽ गायके समानके जकाँ कानमे जल लऽ कऽ हाथपर धऽ कऽ आब नहि हैत तऽ की करबै, 2 बेर अहाँ पानि पीब लेब जे अहाँके जी नहि चटपटायत। निर्जलाके नामे छै, बिना धाम बिना कष्टसँ धर्म नहि होइ छै। ओहिना जे चाहबै जे धर्म भऽ जायत से धर्म नहि हुअऽवला अइ। जहन ई ब्राह्मणके सबके दऽ देलखिन हँ, सब भीष्म भीमसेनके कहलखिन हँ वेद व्यास जी कि हे ई मकशूदनके व्रत अइ। मकशूदन प्रसन्न भऽ गेलखिन हँ आओर भीमसेन कहलखिन हँ ठीक छै, कोनो व्रत हम नहि करब, लेकिन हम ई व्रत जरूर करब। ज्येष्ठ महिनाके शुक्ल पक्षके निर्जला एकादशी हम जरूर करब। कोनो व्रत नहि करब, लेकिन ई व्रत हम जरूर करब। अपना रानीके कहलखिन हँ द्रौपदीके जे हम ई व्रत तऽ जरूर करब। ज्येष्ठ महिनाके ई व्रत कऽ कऽ कथा सुनब, ब्राह्मणके दान देब, सोन दान देब, छत्र दान देब, जूता दान देब, जल दान देब, भोजन दान देब, मिठाइ दान देब, जे दान, वस्त्र दान देब, जे दान देबऽके अइ से दान अहाँ दिअ, लेकिन ई व्रत हम जरूर करब। कहलखिन हँ। आर की केलखिन हँ जे व्रत केलखिन हँ। अहिना कऽ कऽ कृष्णके मन्त्र पढ़िकऽ अहाँ ओहि दिन नहि होइ एकादशीके दिन तऽ हनुमान आराधना करा लिअ, सीताराम करा लिअ, रामायण करा लिअ, गीता पाठ करा लिअ, अहाँ भागवतके करा लिअ, जे इच्छा अइ से करा लिअ आओर कथा जरूर सुनब। ई कथा सुनलोसँ अहाँके जते एकादशीके प्राप्ति भेट तैसँ 3 गुना प्राप्ति भेटत ई कथा सुनऽसँ। तऽ हमरा तऽ किछु अबैए नहि, अपने सबके जे अबैए से कथा कहि दै छी। नीक लागत तऽ जरूर कहब, एहि वीडियोमे इएह अइ, नीक लागत तऽ जरूर कहब, बिसरब नहि, हमरा जरूर कहब। एहि श्यामा झाके अपने सब याद नहि करबै तऽ के याद करतै? अपने सबके यादसँ, अपने सबके आशीर्वादसँ जे कथा हम कहलहुँ हँ, नहि तऽ हमरा बसके नहि अइ। हमरा की बसके अइ जे अपनेके हम ई भगवानके कथा सुना सकै छी? केहन केहन सन्त महात्मा सब नहि सुना सकैए। हम तऽ एकटा क्षुद्र लोक छी, हम तऽ ऐँठ खाइ छी, झूठ बजै छी, क्षुद्र लोक छी, तऽ हम की अपने सबके सुनायब? तऽ कलयुगमे जे छै से नामे अधारा छै, से ताहि लऽ कऽ कहलहुँ हँ। अपने सबके कहै छी, देखियौ भगवानके नाम सबसँ प्यारा छै। कहै छै केओ तन दुखी, केओ मन दुखी, केओ धन बिनु रहै उदास, थोड़ा थोड़ा सब दुखी, सुखी रामके दास। जे रामके दास छथिन ओ सुखी छथिन, हुनका कोनो संसारसँ मतलब मोह ममता नहि छै। ताहि लऽ कऽ सन्तोष सबसँ परम धर्म छनि। आओर एहिसँ सास ससुर माता पिता जे छै से साक्षात भगवानके रूप छै। आइ काल्हि लोक सास ससुर माता पिताके लोक वैल्यू नहि दै छै, लेकिन अहाँ दुनिआँमे भगवानके ताकऽ जाइ छी, अहाँके तऽ घरेमे भगवान छथि। अहाँ हुनका पूजा करू, तखन ई व्रत करू। हिनका द्वादशीके दिन नहाउ सुनाउ, ब्राह्मणके दान दिअ, ब्राह्मणके खुआउ, सास ससुरके प्रणाम करू, माय बापके प्रणाम करू, बड़का जेठका प्रणाम करू, आओर तखन जाकऽ अपने द्वादशिएमे पारण करू, आओर तखन जाकऽ अहाँके व्रत पूरा हैत। तऽ नीक लागत तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी, जय कृष्ण कन्हैया, जय विष्णु भगवान।